चक्कर में सब एकरा चक्कर में सब एकरा बेजा बात भऽ जात मंगला बेजा बात। बेजा बात भऽ जात मरबो रे करै है आय आ देहरी उगरने है घर उगरने है देहरी उगरने मरबो रे कर आय हमर बेटा पुतहु के ई मजाल जे हमरा बेटी के घर से बेले। आय ओकर घर है, हमर बेटी के घर नहीं। आय उ त बेचारी के कपार जल रहे जे नीक दुल्हा से बियाह शादी नहीं भेलै का, आ तकरा छोड़ के बेचारी लैरा में रह रहले हन, आ तकरा बेला देतै ओकरा त हम छोड़बै नहीं। जाइ छी हम एक ढकिया बात करब अपना बेटा पुतहु के। हैं जब कोनो खसल पड़ल है हमर बेटी की ई जब तू रहे नहीं देबही ई मजाल हमरा बेटा पुतहु के। जाइ छी हम अखने हम बेटी कऽ दै छियै का, अखने हम बेटी कऽ दै छियै का। की बुझाइ है जे नहीं कुछ कहत बुढ़बा रान मसोमात है हमरा घर से ठीक है। भैया। बियाह शादी कऽ देलियै तऽ अपना से घर अभी अपना ससुरारि बसबी ही हैं कि तू हमरा यहाँ तू कथी करै छी गे? तो तू सब नीक घर खोज के ना हमरा शादी बियाह करते। तऽ हमरा की कहै यहाँ छै? लड़का से बियाह शादी कर देलक से ओकरा घर में खाए के व्यवस्था नहीं रहे के घर। तऽ से बात के ना कभी कि हमरा कहै छी हैं? नहीं, नहीं। ई बियाह शादी कऽ देली अपना घर द्वार छोड़ के यहाँ पर तू अगर नहीं छी। खाए के व्यवस्था नहीं छै आ रहै के व्यवस्था नहीं छै तऽ ओकरो गारंटी हमी दुनू सेवा उठैने छी। आँय? हमी वही दुनू दिन सेवा। हम अहाँ से कहै जे हम अभी शादी बियाह नहीं करब, हम पढ़ब लिखब, तो भैया हमर बात नहीं मानले। ओहो कनी शादी बियाह नहीं कर दी त केना रे कुमारी हम नहीं रखबे। ओहि दिन अहाँ सब नहीं निकल त बियाह घर कर देलियो ना। खानदान देख के बियाह शादी बियाह कर करे के देलियो। बाद ओता सासुर में सुख होय चाहे दुख होय, जिंदगी ओते पर लोग के काटे के नहीं, चाही। नहीं, एकरा नहिरा से कुमार डोली उठै छै, एकरा ससुरा से अर्थी उठै छै। एकरा कुमार रखतिए रहे, जहिना भोटला के छोरी सब हाहोर मचबै छै ने गाँव में, तहिना ई हाहोर मचैते रहे, हमरा से के नापटी करते रहे, तहिना कुमार कऽ के रखतिए। आइए भौजी, अहें कहियो दूटा घर है, एकटा में बुढ़वा सुतै है, एकटा में हम दू प्राणी सुतै छी। हैं केना केना कऽ के कछुरिया काटि के हम रहै छी। घरे दुआर चारि गो पाँच गो रहै छै, एगो बात एकटा में लोक एडजस्ट कऽ लै है। एगो बात कहू, लोक के बाप में बियाह कऽ के ससुरारि भेज दै छै बेटी के, ओकर अपन नसीब होइ छै। जन्म दै छै माय बाप आ करम अपन लिखाइ छै, चाहे ओ भिखमंगा के हाथ धराइने होय चाहे मतबरहा के हाथ धराइने होय, जेहन नसीब में मिलै छै तेहन घर में गुजर काटि कऽ रहऽ पड़ै छै। अगर अहाँके किस्मत में ओ भिखमंगे रहै जेकरा रहै के औकात नहि छै, खाइ के औकात नहि छै, तऽ ओही नगर में अहाँ भीख मांगि कऽ खाउ, बोनि कऽ कऽ खाउ, लेकिन हमरा दुआरि पर से जाउ। आइए भौजी, जब सासुर में नहीं किछु रहे तो लोग के नैहरा के भाई बाप भौजाई माय बाप साथ रहे छै कि हमर बेटी केहनो कऽ कऽ गुजर बसर अरे करे। कथी के भाई भौजाई कथी के? जब तक कुमार बेटी रहे तब तक बहिन रहे आ भाई रहे है का। बियाह शादी कर देल तब साई के भेली कि हमर सबके कथी रहबी तू? हाँ भैया, भौजी तो यान घर के ही, वो कुछ बोलती के तो हमरा दिल में दुख नहीं होए, मगर तू अपन भैया हो के हमरा एना कही से हमरा नहीं निक लगे। आ बियाह शादी कर देले तब हम तोरा कथी का पटपालो कर दियो तोरा हम? हैं? एगो बात सुनू अहाँ कान खोल के। हम कुछ नहीं जान छै, अम्मा माय के खिस्सा चल निकल। जो। हम जो कतऽ निकल, जाब? निकल हमरा घर से बाहर, जो निकल हमरा घर से बाहर। हाय, कहाँ जो जेतै? हमरा घर से बाहर। हाय, कहाँ जेतै? कहाँ जेतै? अपना से घर जेतै। हाँ। जतऽ बियाह कऽ देलखिन खेत बेच कऽ ततऽ जेतै, आओर कतऽ जेतै? रे ई कतौ नहि जेतै। ए, नहि, हमरा हाँ। कपार पर रहतै, हमरा एकरा तऽ करिए बेचारी जातै। के कपाल जोर छलै से के छोड़ि देलकै। हाँ। कहू। घर वाला एकरा पसंद नहि रहै ताहि दुआरे। आँय? नहि। आ यहाँ सब जे दुनू प्राणी निकालि छलै घर से कतऽ जेतै ई? नहि, जतऽ तऽ कपार जाए। ओकर जरल छै, आ बियाह दुपट शादी जहन कऽ से देली, आब जतऽ जाओ मरि जा करि जाओ, ओकर हम ठीका हम रखने छियै। यहाँ पर कथी खराती बटाई अरे है? केहन भऽ गेली तू? आँय? भाई भऽ के एहन बात तू कभी रे बहिन किया के? नहि कहबै? आँय? किया एहन नहि बात तू कहबै? कभी? तऽ केहन हेतै? हाँ। केहन हेतै? केहन बात कहै? से सब बात नहीं हुए वाला है। जते हमार जमीन जत्था है हाँ। ओहिमे हम जे है एक हिस्सा है बेचारी के देबै हम लिख देबै। देखियौ, देखियौ। ए, ताहि घड़ी तऽ जे नहि से कऽ देबै, जे नहि से कऽ देबै, हम भूलि जेबै कि जे हमर अहीं के बाप के संपत्ति है, अहीं के बाप के संपत्ति है, दऽ देबै। ओहिना नहि हमर बाप दहेज सब देलक बियाह एकरा कऽ के चक्कर में, सब एकरा चक्कर में, सब एकरा चक्कर बेजा में। बात भऽ जात मंगला, बेजा बात। बेजा बात भऽ जात। मरबो रे करै है। आँय? आ देहरी उगरने है, घर उगरने है, देहरी उगरने, मरबो रे करै है। भागू नहि तऽ। देखू जब कन्या, तक ई रहत तब तक मर्यादा हम में रहू। है कथी मर्यादा? आँय? कथी के की बोलै छै मर्यादा? है? आँय? कथी? कोई कहब लाग नहीं है। हमरा कहबै, हिनकरा नहि छनि कोई कहै ई बला। चाहै छै कि जे घर जवैया एकरे बना के रखी, बेटी जमा केते पर बसाबी हम। ए, ए आखिर उहो तऽ हमर संतान है ना, तूहू छै संतान। तऽ संतान है तऽ ओकरा जहाँ जहाँ एकरा बियाह शादी कऽ देलौ ततऽ कहाँ नहि रहतऽ? तऽ ओहि दिन किया ने नीक घर द्वार खोज के तू सब बियाह कैला? जब अपना सासुर रहती ने लड़का नीक कमाई कटाई वाला ने ओकरा घर द्वार है, तब ओतऽ पर कथी खेबै? तऽ अपना तऽ से बाप के बुढ़वा के कहू। कही जे भरि ढेर माछ भात खेलको तऽ कुटिया कुटिया लगेलको कुरी माछ भात खा कऽ, ताहि रे सबमे कथी लड़का छलै? दारू तारी पियै है का बेवड़ा भऽ गेलै एक नंबर के, कमाई खटाई नहीं है, ताहि दुआरे बेचारी एकरा ओहिसँ भागि गेलै। हाँ, तऽ नहि कमाई खटाई छै ना, तऽ एतनी माया माया दया लगै छनि तऽ एक महीना जते ई खैतै तते एतऽ से मोटरी पोटरी लऽ कऽ दऽ हाँ। लेकिन हिनकरा सासुर में बैठैथिन ना एतै रहतै हिनकरा कहले तऽ हम 5 कट्ठा जमीन जे अपना बेटी के नाम से लिख देबै हम देखियो देखियो हाँ, देखै छियै ओतै पर घर दुआर बान्हि कऽ दाय तू ओतै पर रहबी इहे मन ठीक है। बढ़बै छनि इहे मन बढ़बै छथिन किया नहि बढ़ाबै मन? ए, हाँ, किया नहि ए, बढ़ेबै खाना पीना बंद कर खाना पीना बंद कर अभी से चूल्ही बंद कर एकरो ने खाना दै के है हाँ। दुनू बा बेटी के खाना पीना बंद जा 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 बंद कर दुनू के खाना हम पीना बाप बंद बेटी अकेला मना खा हाँ बंद कर हम तोरा कोनो जगह नहीं बना कऽ तऽ चूल्ही में हम पानि ढारि देबै तऽ चूल्ही के ए, फोड़ देबै झोटा पकड़ के पोटा निकाल देब अहाँ के बेसी एने ओने घर से बाहर कर दुनू हाँ, प्राणी के। जोहर खिया के हैं? मारि देबनि, जोहर कहलकै खिया जे के नाम हमारा गांव तुम्हारा हमारा। हैं? संपत्ति हमर हाँ, हमें यहाँ के देखाबै छी तऽ लऽ ले भाई, संपत्ति संपत्ति लऽ ले ना दऽ दे हमरा सबटा लिख हाँ दे रे I am रजिस्टर रही जाइयो पास हाँ, जा, जा रजिस्टर। 5 आइ कट्ठा धोती जमीन के बेटी के खातिर नाम एते होइ छै आइ धोतिया के खातिर ई कलमुही के खातिर एते होइ छै हैं याद हम जाइ रहत छियै अगर रजिस्ट्री एको ऑफिस बुझलियै हाँ। तोरा नाम से जे 5 कट्ठा जमीन हम लिखवा दै छियौ ओकर ठीक। बुझलियै अगर एको आ धूर तू ओतै रह। लिखैही तऽ अरे सोच सुन नहीं ना छौया, लिखे सोच दही नहीं ना तू मरते तक कता जेतै अब तक ए। जवानी है तऽ मस्तानी है जब शरीर जे गिरतै आ पिलुआ जे फलतै तऽ क्या रे निकलतै सारा दुआ तहिने रे जहिना चललै रहे बुलुका डराम से बहू के तहिना फेर चलतै बुलुका डराम ससुर पुतहु के हाँ। लिखाबो ने हाँ, हाँ, हाँ। काट के ना हाँ। कर देलियो बुलुका डराम अहाँ के बाप के राज चलै बाप है के राज बाप रे बाप, ई सब हवा जे बाजै नहि तोरा की हम कथी बाजै, हम कथी बाजै? बाप के चबल चबल चबासी तऽ तू दै छा बेटी के हम दै छा चबासी रे हम लिखवा अपना बेटी के नाम हाँ लिख दे जा सारा संपत्ति लिख दे लो चल तोरा नाम लो जा चलू आ जे हेतै से हम देख लेबै सीताराम सीताराम सीता कतऽ जाइ छ सीताराम सीताराम करते करते मंदिर पर से एलन की मंगरुआ र नहि मनसुखा मंगरुआ तऽ घरे छै बीमार पड़ल छै ओ देखी नहि चिन्हलियो हमरा भेल कि आँख कमजोर भऽ गेल ने चश्मा चेंज करवा ला कहिया चश्मा एलौ बौआ हमरा तऽ एला बस एक हफ्ता भऽ गेलै एक हफ्ता भऽ हाँ, गेल हाँ। और सब की हाल चाल हमर हाल चाल तऽ बिल्कुल बढ़िया तू अपन बनावा ठीक अपनो ने हाँ अपनो हाल चाल कने झटकल जा रहल छी अरे की कहियो बौआ गाममे जे छै ने तेहन तेहन जे छै से बात सब उठै छै ने कि जाय पड़ैया अरे ओ नहि छौ के अरे मंगला हाँ हाँ तऽ मंगला जे छै ओकर बहिनके बियाह केने छलैया हाँ हाँ तऽ ओकर बहनोइ बेवरा निकलि गेलै तऽ बेचारी ओकर बहिन जे छै से एहिठाम आबि कऽ रहऽ लगलै आब जे रहऽ लगलै तऽ आब तोही कह आकर तोरे बहिनके बियाह करबिही आ तोहर बहनोइ बेवरा निकलि जेतौ आ ओ चलि एतै एहिठाम रहै लए तऽ भागाल हेतौ भगायल नहीं केना भगा देबै अरे मुसीबत में बापे भाय माँ माइये काम अबै है अपने ना काम के पराया काम हेतै जा नैहर छै एहिठाम सब हाँ। जिंदा छै बाप जिंदा छै तऽ बापे लगेतै ने माइये लगबै छै ने हाँ। आब ओ बेचारी चलि एलै मुसीबत आ से मंगला ओकर घर वाली पता नहि दुनूके दिमाग की भऽ गेलैया नहि रहऽ दै छै कहै छै एहिठाम नहि रहऽ देबौ हँ जो अपन सैं लग जो आहो। कटि जो मरि जो ओकरा कहनावा कोई नहीं छै हाँ भाई है कि कसाई छै हाँ? कसाई- ओ तऽ अपन खून ना भेलै ओ बहिन ना भेलै जे बहिन जे हर रक्षाबंधन में राखी बांधे कलाई पर कि ओकर फर बिसरि गेलै ओ जे बहिन एना सबटा करै छै। अरे ओ नहि कऽ रहल छै देखी जखन मौगी अबै छै ने तऽ मौगी घरके नचबै छै आ ओहिमे जे छै छौड़ा यदि फँसि गेल घरवला आ तऽ कोल्हूके बैल जकाँ पिसाइत रहै छै पिसाइत रहै छै एकदम सही बात तू कहै छहक अरे जते काम बिगाड़ो तो घर में झगड़ा करवावे है ना ई परक घर के जब महिला आवे है कोई कोई महिला सब महिला नहीं होए हन कोई कोई एहन समाज में आवे जे है जे घर के आबिते माते फुटका दे सीधा घर वाला के सिखा देलक उम्हर सिखा देलक उम्हर झाड़ लगा देलक सब एहन नहीं वएह होए, बात- मगर कोई कोई होए है जरूर वएह बात छै लेकिन जे कही हँ ढोरबा जे छै ढोरबा अड़ल छै कहै छै हमर संतान अइ, जहिना तोरा जन्म देलियौ एकदम हँ, इएह तहिना हेबाक ओकरा चाही जन्म देलियै। हमेशा पाँच बेटी नहि छै अहाँ ने सुनलियै जे कहै छै जे 5 कट्ठा जमीन ओकरा नामसँ लिख देबै हँ। एहिठाम जे छै से रहतै एहिठाम कमेतै एहिठाम खेतै नहि हेतै तऽ दोसर बियाह कऽ देबै आ से दुनू जे छै से ओकर पुतोहु हँ, हँ। आ छोड़ा हँ। कहै छै हम नहि रजिस्ट्री करऽ देबऽ बुझल। एकटा बात तऽ तोरा बुझल छौ ने हूँ। आब तऽ सरकारो कहि देलकै ये हूँ। आ कि अगर तोरा 5टा संतान छ आ तोहर अर्जल सम्पत्ति छ हँ तऽ तो देबहक ओकरा तखने हेतै जबरदस्ती बापसँ नहि लऽ सकै छह सबके बराबर के हिस्सा हेतै चाहे बेटा हो या बेटी एकदम सही बात कह सबके बराबर जेना हेतै मंगला के जन्म देलकै तेना ओकरो ने जन्म देलकनि हक तऽ ओकरो ने छै बियाह कऽ देलकै तऽ ओकर हक चलि गेलै चलि गेलै तऽ का- ओहि ठाम कने जा रहल छी बुझल ने हँ कने जाके एक रति जे छै ने मंगला के समझा दै छियै कक्का हँ बढ़िया तरीका से समझा दक आ नहीं होते तो पंचायती बैठे है आ पंचायती में हमहू सब रहबे सब रहतै कि पूरा गाँव एना केना समाज होते रहतै बहिन के कहीं भगा ठीक देलकनि खूटा ठीक पर छै, का जा। ए ये तो की बाजि दै छै बीच में हमरा तऽ दिमाग उड़ऽ लागैया ई बुढ़बा मुनसा चलऽ दै वाला छै गे हमर घरवाला हमरे बातमे छै बुझली हम जे जे कहै छियै से से हमर घरवाला करै छै लेकिन ई बुढ़बा मुनसा जे छै से एकै ठाम जिद धैने छै जे नहि हम बेटीके हिस्सा देबै बेटीके हम एतऽ रखबै हँ की करबै एक बात तोरो कहि दै छियौ माय कान खोलि कऽ सुनि ले जाहि घड़ी अगर ई बुढ़बा मुनसा ई अपना बेटीके हिस्सा दऽ देलकै आ ई सम्पत्ति लिख देलकै कहलकै कि से हाँ पे आँय हमरा बेटी के नाम से नहीं होते जमीन नहीं केना देतै आ ढोरा भाई ओ घंटी भाई की हाल चाल कहाँ जा रहल छी अरे कतऽ जायब हम तऽ तोरे ओहिठाम जाइ छलियै हँ हमरा तऽ हाँ। कथी लए अरे कथी लए वएह जे तोरा घरमे जे भऽ रहल छ रामा खटोला हँ हमरा लोक सब कहलक आ ताहिमे अखन अबै छलहुँ ने हँ तऽ मन सुखा सेहो भेटल तऽ ओहो कहलक की कहू की कहू भाई कहलकै घर घर देखा एकै लेखा बुझलियै आइ आइयो बेटा रहे चाहे बेटी रहे लेकिन दुनू संतान है माय बाप के एकदम होइ छै दुनू के जन्म देने छह एहि बेचारी के करम जल छलै से अहाँके छोड़ि देलकै ओ हम्म? ओहि दिन से एते पर लहिरा ओगरने है तऽ ओकरा हम बेला दिए तऽ से ए, केना बेला देबहक आँय? आँय है देख ई पाँचटा अंगूर छै आँय एकरा कटबहक तऽ अपने तकलीफ हेतै एकरा कटबहक तऽ अपने या। तकलीफ हेतै एकरा कटबहक तऽ अपने कोनो के कटबहक तऽ अपने उएह तकलीफ बुझियौ ने बियाह कऽ देलहक तऽ तकर मतलब की छै जे खूनके रिश्ता हटि गेलै बियाहके मतलब ई थोड़े होइ छै कि बियाह कऽ देलियै ओ मरै जरै चाहे जे होइ आँय, लेमहान जे ढंगर नहीं पकड़ेले एक नंबर के पियकरा बेौरा टाइप के न कमा है न खटा है बेचारी हमर बेटी के दुख होइ छलै तऽ छोड़ि देलकै ओकरा होइ छै की आ ताहि करबह दिन से तऽ बैठलै तऽ सब- ओकरा ठोठिया के बेला दियै सबटा नसीब के दोख छै बुझलहक तऽ की कहै छ छर आ से दुनू प्राणी झोंटा पकड़ के हमर बेटी के घर से बाहर करै छलै का जे निकाल धोछिया एहि घर में तों नहि रहै की छै। चाहै छ से कह एतऽ हम छोड़ आराम। चाहै छियै कि हमर बेटी है हाँ ताहि दुआरे एकरा नाव से जे 5 कट्ठा जमीन लिख दियै कात में घर बना के तो रहतै आ ओ सब की कहै छ उ सब कहै नहि उम, ओ सब कहै नहि सुना बतबै छियौ आब जे छै पहिने वाला अपना सब वाला जमाना नहि छै बुझला ओ जमाना बुझला ना आब सरकार एहन कानून बना देलकै हाँ हाँ आ कि यदि 5टा बेटा छै या बेटी छै तऽ पाँचो के हिस्सा हेतै कखन हेतै कखन हेतै तू यदि देबहक तखन जबरदस्ती तोरा हिस्सा पर बेटा बेटी कोई दावा नहीं कर तऽ हम तऽ तैयारे छियै दियै लए तऽ तोहर तो जखन अरे ओकरो सबके जे छै ने तो लिख देबहक तखने ओकर हेतै अरे अखनी गेल छलै गिरधारी बाबू लंग अच्छा वएह जमीन के केबाना लिए लए बुझलियै हाँ। हाँ अब जब कार पता लेबै तब ने जेबै रजिस्ट्री ऑफिस रजिस्ट्री कराबै लए हाँ तऽ की कहलकै कहल अखनी जे नहि छथिन गेलखिन हन पंचायत में सुना काल्हि भेंट होतै नहि होइ छ तऽ चल ने हमहूँ कनि समझा दै छियै आँय, ये उ समझे वाला दुनू प्राणी अरे नहीं है नहि समझऽ वाला छै तऽ मौगी करैत हेतै एना बुझलह ने पुतोहु तोहर ओ पुतोहे कान भरैत हेतै बुझलक ने तू चल ने एक राति हमहूँ जे छै ओकरा कानून बता दै अच्छा छियै। ठीक है अहाँ कहै छी तऽ अहूँ एक बेर मुँह घालि कऽ देख लियौ समझा बुझा कऽ देख लियौ आँय चल कहीं बात बुझि जाय गाँव के घिना के रख दे क्यों दोस्त की ए केहन निर्दय भाई से कि कसाई छियै यौ बहिन के साथ में एना खेलकै हन हमरा सबके बहिन नहि अबै छै घर पर की हैं आ नहि रहै छै तऽ पर घर पर आबै छौ तऽ एक दिन आबै छौ दोसर दिन चलि जाइ छौ हमरा बहिन नहीं तऽ नहीं तोहर बहिन रहै छै एता पर गोरसिया पसारि के घर पर आ तऽ दुखेल नहि जब तक बेटी कुमार रहे तभी तक माय बाप के दूरा पर रहे तऽ नीक रहे लेकिन बियाह शादी जे कऽ दे तो सासुरे में बसै है तऽ नीक रहै है बुझली ही आँय देखू दोस्त अभी ओकरा बेचारी के दुख पड़ल है तो दुख में के केकरा लग जेतै अरे भाई कथी भौजाई लग दुख नहि है? जेतै बाप लग नहि जेतै केकरा लग कथी जेतै दुख है ओकर घर वाला पिया कर है नहीं कमाई खटाई तऽ की भऽ गेलै अपने से कमा के घर परिवार चलेतै जकर श्याम मरि जाए तऽ की उ ससुरारि छोड़ि दै है उ घर बसै है कि नहि बसै है तऽ की करबै हँ अगर ओतऽ पर नहि ओकरा दुख होइ है तऽ एतऽ पर रहै दे एतऽ पर जमीन दऽ दे एतऽ पर कमेतै खेबै एतऽ पर रहतै एतऽ किया रहतै एतऽ गाँव घरके लोक सब नहि हमरा दूसत हँसत कहते बहिन के एतऽ पर रखने है कने बैसा के खिया रहल है एतबे नहि सबटा हमर बाप चौबस्सी देने है ओ कहै छै कि सारा सम्पत्ति लिख देबै ओकरा नाम से कऽ दे तऽ कऽ दौ ने हमरा से कथी है आ काल्हि के डेट में मरते आ गाँव समाज के लोक सब जे कहते सुई श्राद्ध करे क्रियाक्रम करे ले तखनी आगि हम धरा देबै दोस्त देख तूहू बाप बनबिही तू एक बाप के बेटा थी तोरो एगो बेटी होतो तोरो हाँ। दामाद वाद होतो है हाँ। ना मान ले तोरा बेटे के घर में कोई कष्ट होतो कि तू अपना बेटी के दुख में छोड़ देबही न किया छोड़बै दुख में वह वह बात तो से नहीं तऽ दुख में किया छोड़बै ओकरा सासुर में बसेबै जे चीज के जरूरत पड़तै ओकरा सासुर में हम देबै मगर सासू में अगर कोई तो अगर दिक्कत हो किया दिक्कत होतै? कोई प्रकार की तकलीफ लोग हो दुख काट के रहे कि नहीं जे सहै है सेहे रहै है जे नहीं सहै से नहीं रहै है आ किया बेटी ओते तऽ नहि ज्ञान रहै के छै? पाठ तू हमरा नहीं पढ़ा बुझलियै अपने ज्ञान पढ़ के बैसल छियै ज्ञान हमरा देन है भगवान बहुत आओ आओ घाटी भाई आओ अहूँ के कथी कतऽ छौ छौड़ा छौड़ा के बजाबो रे कहाँ छ रे मंगला बुझाए घर में नहीं है नहि छै की कहै छै या एलै पुतौआ हम एलै समझाइयो आ कनिया समझाइयो कथी समझैते हमरा ए कनिया एम्हर आब, एम्हर एम्हर आब, एम्हर आब। हम नहीं की समझाए बात छै? कथी की बात छै हिनका नहि पता छै की बात छै कथी की बात छै से नहि कोशिश नहि, न हमरा एकटा चीज बताब अही घर के संतान ने ओ छै यदि ओकरा पर मुसीबत आबि गेलै नीक घर नहि पकड़ेलै ऐ आ बेचारी आब एहिठाम रहै लए चाहै छै तऽ रहऽ किया नहि दै छह एगो बात कहथिन जब एतने माया दया हिनकरा लगै छनि हाँ। तऽ ई अपना उठन लऽ जाथिन कियाकि हिनकर तऽ बेटिए लगतनि हाँ। ई अपना उठन रखथिन हँ राखि राखि सकै छियै देख हाँ, देख नहि, लियौ नहि, सुना सुना ना भाई। उचित जँ- फैसला करबै यहाँ तीन बेर सरपंच पद पर अहाँ खड़ा आ, भेल सुनू ना, छियै सुनू ना। आ जीतल छियै अहाँ जँ बापके सम्पत्ति नहि रहै हँ तखन समाजमे एतै तऽ कोइ अपना एहिठाम राखि लेतै देखहक तो सब जतबो जोर जबरदस्ती करबहक ने तऽ तोहर सबके नहि चलऽवला छ एना केना नहि ए चलत? सुना हमर बात एना हमर बात केना सुना नहि चलत? हाथ चमकाबै छ तऽ हमरो हाथ चमकाबै चमकाबै ने छै चमकाबै ने मौगी मेहर एतै ए, कानून सुना। बनल है कानून बनल कानून छै हम्म। आ कि बाप जाबे सम्पत्ति तोरा नहि देतऽ हाँ ताबे तोरो नहि हेतऽ अच्छा बुझल ने सरकार से कानून बना देलकै ये कि संतान छ ने तोहर घरवाला संतान छै ने हिनकर हाँ, हैं? छै, बोल- तऽ अखन बोलऽ एहि जाउ। जमीन पर हम्म अधिकार ओकरो नहि छै अच्छा मरला के बाद ई लिख देतै तकरा बादे अधिकार हेतै बुझलहक आ सब संतान के बराबर अधिकार अखन जे केस जाकऽ कऽ देतऽ ने तऽ जते हिस्सा बनतै आधा बाँटि लेतऽ ओ तऽ एगो बात कान खोल के सुन लेथिन हाँ। अगर कानून बनल छै ना हाँ। तऽ एगो कानून बेटा पुतोह घरो में बना लै छै की बना है ना की बना लै हाँ। छै अगर ससुर के हाथ में कलम छै ना तऽ पुतोह के हाथ में बेलना रहै छै समझ बेलना। हाँ। एकरा से की नहीं, बतियाइ सुन, छी सुन, सुन। रे मौगिया हमरा बेटा से बतियाइ एम्हर आबऽ ना ए बेटा की करतै अरे एम्हर बेटा आबऽ की ना करतै ए, हैं? ए तऽ हम अपने सुन मौजूद छी एना नहि कहलियै ने तोरा हाँ तोरा बेटा के जे छै दिमाग इएह खराब केलक। या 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 या। एकटा पेटिशन तू थाना में दऽ दह हाँ रे बोंग हक पोता रे हेजा वाला मारकी वाला टुनकी वाला लहवा वाला रे देख हमरा घर में नहीं चल रे रे बोंग कथी के भीड़ हमरा घर लागल? के रुल बिगाड़ लेल कथी के अइया लागल पेटिशन दिबै ले पेटिशन दिबै ले एलो बे बोंग पोता पेटिशन कनिया कथी के के रोक लही कनिया के रोक लही तोरा घर में चोरी के ए, अहाँ ने बोलाइ डकैती के लिए घर में एकर एकर सात रहो वहाँ सात रहो एकर अधिकार नहि छै कथी के अधिकार छै आँय? बियाह शादी कथी ला लोग बेटी के करे बियाह छै? शादी केला के आँय? बाद की खून के रिश्ता हटि जाइ छै सम्बन्ध हटि रिश्ता जाइ हम छै। कहाँ कहै छै नहीं हटते लेकिन एक दिन पहुना दोसर दिन जाओ ना नहि। एक दिन एले रहले आ दोसर दिन जेते कानूनन नहि अगर एकरा ई चाहत न ई चाहते तऽ आधा बाँटि कऽ लऽ हाँ लेतै तो दऽ दियौ ना आधा बैठ के आधा कोन दिक्कत बाँटि है कऽ लऽ लेतै आधा दऽ दियौ बैठ के हमरा नहीं दिक्कत है सुन बौआ लेकिन जीवन में एकरा से भनेबै आँय? ए, एकरा से जीवन में ए मर्दा मनसा आधा किया बांटा देबै रे किया बांटा देबै नहि बाँटब। मारि देबै या मारि देबै मारि देबहक ना बांटा देबै कहली भौजी हमरा जत्था जमीन कुछो नहीं चाहिए हम अपन चल जाइ छी कतौ हुए तऽ अपन डूब धस कऽ मरि जायब हाय। अहाँ सब किया हमरा पगला झगड़ा गेला लड़ाई हटो। करै छी? हाय। हाँ बाबू हम हाय, चल जाइ छी कतौ बताइया डूब भाग धस कऽ मरि जायब बताइया भाग जा तू डराइ छै गे जब देखो तब झगड़ा लड़ाई तोरा हमरा चलते पाँच कट्ठा जमीन लिखबो तऽ लिखबो तोरा नाम से तू ओतै रहिहे अधिकार तू। छ तोहर कानूनो कहै छै जे अधिकार जते बेटा के होइ छै तते आ जाबे ई- ससुराल नहीं जेबही नहि नहीं जेतै भैया हम ओतऽ कहाँ तऽ नहीं जेतै जेबै आँय सुन देखू हम लास्ट बार अहाँके समझाबै छी अरे घर वाला चाहे गरीब हो या अमीर हो, लैहर में ठीक छै 5 कट्ठा खेत अगर बाप अहाँके लिखिए देत, 5 नहि 10 कट्ठा लिख देत, आ एहि नगरमे जहाँ बोनो कऽ के खेबै तऽ लोक ताना मारत जे कोन कुकर्मी कलही जे भाय बापके दुहरी निपै छी, एहिठाम जाल जमीन लऽ कऽ छी। लेकिन ओहि नगरमे अगर बोनो कऽ के खेबै, इएह 1 कट्ठा बेच कऽ अगर बाप दऽ आयत ससुरारिमे, तऽ ससुरारियोके लोक कहत जे देखो भाय बाप होइके चाही ओकर ओहन जाय जथो अथी ये मौगी अथी कथी कहै छी, कहानी ने? तू कहै छी? आब जकरा इहे मन है कि इहे इच्छा है जे हम एते रहब, आ बुढ़बो के मन छै जे एते हम बेटी के राखब, तऽ रखे दही। 5 कट्ठा ने 1 कट्ठा जमीन दऽ दियौ, ए बौआ, आ घर बना दऽ ए रहतै बौआ, अपन। एम्हर, एम्हर। 1 कट्ठा में की होतै रे? आय शांत, शांत, ओहिमे तऽ कथी? घर होय तऽ पैखाना रूम कहाँ आइ बनेतै? शांत रहल आय रे बौआ, देखी कानून पहिने वाला नहि छै। आ कानूनन अधिकार ओकरो आधा के बनै छै। आब मुसीबत आबि गेलै, कोर्ट कचहरी करबै, अखन एहि जमीन पर तोरो अधिकार नहि छौ, बुझली ना? आ पढ़ल लिखल छै, मौगीके बात पर नहि जो। देखी स्थिति परिस्थिति ककरो खराब भऽ सकलै है बाबू। तऽ बुझलिए कक्का, तोहर बात हम सब समझलिए। तें ने कहै छियै 1 कट्ठा जमीन दऽ दो, अपन घर बना के अपन रहतै कतौ साइड में, लेकिन गाँव में नहि। चौर वाला जमीन छै ने उधर ओहि साइड में, ओनी वाला कहा गाछी दिसन जे जमीन छै ओहिमे बना देतै। आ ओम्हर तोहर कतऽ रहतै? मनसा बापे के पार्टी में छै, तोहर बापे के पार्टी में छै। ई बहक पता हमरा घर में आगि लगबै छै। देख ई लह, राजा वाला देख हमरा लह। घर में आगि लगबै छै। आइ- ई बहक पोता, तो अपना बेटी के खेत में 10 कट्ठा खेत लिख दे। देखै छह, देखै राजा छह। वाला तो अपना हे। बेटी के लिख दीदी। जाउ, हम जाउ, तोरा जाउ, मार जाउ, देबो रे। फुला देबो हम। आँय, अहाँ हम इधर आउ। मार सारा तू, हम नहि रहबो एहि घर में। जा, जा, हम नहि रह सकै छियै घर में। रह, रह तू। बौआ मौगी के बात पर बाबू। रहबै तऽ एक दिन बिलैट अरे छोड़ा जेबै। ना, ओनाहिते ओ बनै है। चौकस है बने ने। हाँ। 1 कट्ठा नहि। एकरा जे है कने 1 कट्ठा जमीन दऽ नहीं दहक, नहीं, 1 कट्ठा घर में द्वार नहीं बना हेतै। दह अपन नहीं ओतऽ नहीं, 1 कट्ठा में नहीं हेतै, बुझलक ना? हाँ, 2 कट्ठा दऽ दहक, 2 कट्ठा दऽ, एना तऽ आधा हेबाक चाही, लेकिन नहीं, हाँ आधा नहीं, 2 कट्ठा जमीन, 2 अच्छा, कट्ठा ठीक दऽ है। दहक, आ ठीक रोज है। एक काज से दिहक, कतऽ रहतै बाध वन में। दऽ दे 2 कट्ठा। हाँ जा, ठीक है जा, लेकिन फेर ई घर में नहीं आबे के चाहिए अगना में। नहीं अतः की आयते तऽ अतः की आयते? तऽ लऽ जा, नहीं जा। हम कला तब हम ओते घर द्वार बना के बाबू के लकौते रहब। चल दे, चला बाबू चला। चल, ट्रैक्टर वाला कह के मटिया ये खसवा दै छौ, चल।